यौ कते काल से अहाँ पी रहल छियै बौआ? हाँ, जब तक मन पूरा नहीं होते भौजी, हम एतऽ से जा नहीं सकै छी। अहाँ नहि जा सकै छी, अहाँके पता यौ आइ नया साल के दिन छियै, अहाँ सन सन हजारो गहिकी अयतै हमरा। आइए के दिन छै जे साल भरि नहि हम कमेलियै से आइ हम कमेबै। आँय, आ तब हमरा जे छै से अहाँ एना डिस्टर्ब करि रहल छी। ए भौजी। हाँ बोलू बौआ। अरे जते दोसरा आदमी पैसा देते ओते पैसा हम ही अहाँके दे। सच्चे? हाँ। यौ अहाँ तऽ देखै मे लागि रहल छी एहन। आँय, आ तकर बाद अहाँके ओते पैसा देबै? हमरा पता यऽ आइ नया सालमे कम से कम नहियो तऽ 20,000 सँ प्लसे हेतै आइ कमाइ। हाँ। आ हम अहाँके गाहके नहि बुझली कि नहि? हाँ बोलू ने। हमर से मतलब जे छै कि की हमरा अहाँके जे है कोनो दोसरो रिश्ता है। दोसरो? ई की बाजि रहल छी अहाँ? ओहि बात के हम कहिया से मन में दबा कर रखने छी। यौ बोलू, कथी अहाँके कहै छी? कहि नहि रहल छी हम। कथी? तुम सा नहीं कोई। मर कानै छियै कथी लए यौ? आइ हमरा दुकान में जे आबै छै से हंसैत रहै छै, आइ कानऽ के लए लगलियै अहाँ? गाना लोलिया गेलै। हाँ बोलू। लोलिया गेलै गीत। तुम सा नहीं कोई। सही है, हमरा सनक ललमुनिया तारी बेचे वाली कोई जे छै से इलाका में नहीं छै। ई ललमुनिया तारी वाली नामी छै से पता है अहाँके। जल्दी जल्दी पीऊ। तुम सा नहीं कोई प्यारा तुम सुन हो। है ई कोन गाना अहाँ गाबै छियै यौ? अहाँ तऽ अपने अहाँके शादी भेल हैत, बाल बच्चेदार हैम, आँय, आ तब ई बात बाजि रहल छी। जीता था तो तुम के लिए, गे मैं, गे मैं, तुम हमरा के पर- लिए मरता हूँ। यानी कि एते फिदा भऽ गेलियै हमरा पर। बाप रे, आब लगै छै मर्दावा के तू ही चढ़ले। उ भौजी है। हाँ। जिसे मैं प्यार करता हूँ। है दूर जाओ, अहाँ सनक बहुते प्यार करे वाला एहिना कस्टमर आबै छै आ पी कऽ चलि जाइ छै। की बाजि रहल छी अहाँ? सही अइयो बौआ, अहाँके बियाह नहि भेल यऽ की जे एना एहन गीत अहाँ गैलहुँ? तुम सा नहीं प्यारा कोई मासूम नहीं है। अच्छा। तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। सही, हमरा नहीं कहियो कुछो पता रहे, अहाँ कहतियै रहे तभी ने। ओहि बात के हम कहिया से दबा कर छली रखने, लेकिन अहाँ के मुंह पर कहियो नहीं कहै छली, लेकिन आइ जे मिजाज हमर खनखनेलै। हाँ। सब बात कहि देलहुँ। यानी कि अहाँके कहै के और मतलब? अरे हम अहाँके गाहके नहि छी। कथी छी? दिल वाला छी अहाँके, दिलदार, आशिक, आवारा, पागल प्रेमी। अहाँके जे छै से अहिना जब एक पैक चढ़ै छै ने आ जब दोसर पैक शुरू होइ छै तऽ एना कोठा पर कोठली बनबै छै आ सुबह होइ झोपड़ियो पर आफत भऽ जाइ छै। पता यऽ? लम्बा बात नहि बोलू, जे छै से अहाँ खोलि कऽ बोलू। ई पहिले बताउ, अहाँके शादीशुदा भेल यऽ कि नहि? शादीशुदा छियै ने? शादीशुदा? हाँ। बता छी। आँय? रे हम तऽ अखन तक कुमारे छी, कुमार। अय्यो, अहाँ जे कुमार छियै तऽ अहाँके उमर तऽ एक्सपायर हो जाइ छलै, तऽ कुमार किए छियै? की कहै छी निर्मोहिया, कोनो घटक बमहक पोता आइ तक हमरा पर तकबे नहि केलकै, बुझलियै? अच्छा। आ न हमरा नामे कोनो घटक अबै है जे हमरा बियाह दुरागमन किया, धन होतै। दौलत नहि यऽ अहाँके की? हँ? धन दौलत नहि यऽ अहाँके? अरे कोई कराबे वाला आदमी नहीं नहीं हमरा पीठ पर खड़ा। यानी कि आ घर कथी के यऽ? हे, सिकमिए है। अच्छा। हे, एल्बेस्टर चढ़ेने छियै ओहि पर। तऽ कहलहुँ की बौआ, अहाँ जेहन तारी पीबै तेहन तारी अहाँके हम पियाएब। पकल पीऊ, काँच पीऊ, जेहन पिएबै तेहन अहाँके पियाएब, लेकिन एकटा हमरो समस्या छै उ। कहू कहू। हँ, हल भौजी कऽ देबै। सब समस्या के हल कऽ देबै, आखिर देवर कोन काज के आँय? कहलहुँ की बौआ, से हमरा ग्रुप में से 20,000 रुपैआ कमै छै, से हमरा ई भरे के छलै। 20,000? हाँ। ए तब तऽ हम जे पिछला वाला घर के जे पीछे में बाड़ी है से तुरते हम गिरवी धऽ दै छियै। देखै छियै ने, एते पाइ लेलियै हन आ नहि ओते से पुरि रहल छै। आ यहाँ के ओ बाड़ी बेच के हम जे मतलब गिरवी धऽ के यहाँ के दऽ देब। सच्चे? सही में। सही कहियो तऽ शपथ खा कऽ। अहाँ क्रिया खा कऽ कहै छी। गे बुझलियै? माय, अगर कहूँ मरि जेबै तऽ दोसर तारी वाली के अहाँ खोजि लेबै। लेकिन एगो बात। आँय बोलू ने। बस हमरे से यहाँ जे हे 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 तालमेल रखब। हाँ यौ, अहाँ आशीर्वाद कहाँ गेलै अभी तक नहि मालूम, पूरा गांव खोजि लेली कहाँ तक नहि मिललै। कतऽ जाइ दीदी छी? अहाँ कहाँ जाइ छलियै? ओनहिए जाइ छलियै। हमर घरवला के देखलियै अहाँ? हँ ये देखू ललमुनिया के तारी पियै छै। दीदी की कहू, पबनी के दिन है, बाल बच्चा देखै छै भुखले है, 100 रुपया मांगलियै से नहि देलकै आ नहि खाना उना आ ओतऽ बनलै। जाके तारी पियै छै। अहाँ देखलियै सजियै? हँ देखलू, सही केने बता गेल छी छी? की ओन्ने छै ललमुनिया के दोकान। किन्ने? ओन्ने। उन्ने? हाँ। हम तऽ कहियो नहि देखले छियै। चलू देखा दै छी। चलू तऽ देखा चलू चलू। नहीं प्यारा कोई मासूम नहीं है, तू जान हो मेरी तुझे मालूम नहीं। इने इने। ए क्या रे रे क्या रे रे? देखलियै? ई पियै छियै? आँय, घर में एगो रुपया नहि देल जाइ है, पियल छी दारू। आइ हमरा दुकान पर आबि कऽ आयल छियै। ए, आइ, हाँ, अपना घर ला शरम नहीं है। अहाँके शरम नहि है? अहाँके नहि शरम है? हमरा दुकान पर आबि कऽ जे छै से हल्ला करि रहल छी। घर वाला के कहियो ना हाँ। बीच में। घर वाला छी। ओकर घर वाला छी। आँय, ई कहलकै जे हमरा शादी भेबे नहि करत। हट, हट हमरा हे, दू गो धिया पुता छै, ओकरा केना कहै छियै अहाँ? दू गो धिया पुता छै? ए ए की करने लगा मौगी गा, की करना? अहाँके देखियौ अहाँके के की बारे में बिहार छै, बियाह भेल छै। अरे मम्मी के नाम लेलकै कि नहि अहाँ से पहिले? नहीं नहीं, इनको गलती गलती से बजा के गलती भऽ गेलै, पियै तऽ बोली होते बोली है। पहिले चुप। ई अहाँके घर वाली यऽ? हाँ। क्या कहै है ई? दू गो झूठे धिया पुता छै झूठे ओकरा। कहै है, झूठ। झूठे। अच्छा, एकर घर वाली नहि छियै? अहाँ तऽ के अहाँ छियै एकर घरवाली? अहाँ छियै? हाँ? अहाँ छियै एकर हम तऽ घरवाली? तारी वाली छियै। रोज हमरा दुकान आबै छै तारी पियै लए। हमर कस्टमर के हमरा दुकान पर कोई जे छै से टच नहि करि सकै छै। हम छे प्रेमी, ई हमर एकर घरवाली प्रेमिका। अहाँ छियै। हाँ, ई हमर समझलियै? जिगर छियै। कथी छियै? जिगर के टुकड़ा। हाँ। के? हम की? ई? आइ तू कहने शरम छी। कहीं के लाज नहि लगे के हमरा सामने ए, अहाँके लाज नहि लगै? दुनू पार झगड़ा लगा छै अहाँ से? ई सच्चे एकर घर वाली सच्चे छियै। ओकर घर वाली छियै। रे देखियौ बौआ दीदी, के देखियौ, बेटा। देखलियौ कनी। रे कुत्ता चटना के बेटा, रे कुत्ता चटना के पोता। गाली नहि तू दे कहली जे हमरा बियाह नहि भेल यऽ, हम कुमारे छी। आ तब ई मौगी कतऽ से कनी एलौ? देखियो के चाही ने, ओ कुमार है तऽ लगैया अहाँके। हाँ? हम्म। चल हमरा पैसा ला, पैसा ला। ये दीदी एकरा देखियौ ने कनी शादीशुदा ये हमर मौगी, घर वाला 8 दिन से उधारे हम घर वाला जा तारी जा पीने जा जाइ जा छौ। जा, तारी कथी का हल्ला होई? यौ, ई 8 दिन से ई कुत्ता चटना के बेटा तारी पी ले छै आ चलि जाइ छै। आ तब देखियौ तकर बहु अइले हन आ कहै छै पाइ नहि देबै। हे, पाइ देली कि नहि? पाइ दिही। सुनू सुनू, अहाँ के छियै एकर? पहिले से पहिले बताउ। है। हमर से छियै। ई हमर घरवाली है का। अच्छा, हाँ। यहाँ के घरवाली लोग के ई हमर घरवाला है, ठीक है? ई हाँ। की के अहाँ के घरवाली रहे? ई कहीं हो सके है? आ यहाँ जानियो, आ पिए है तऽ पैसा दे कि हमर पूरा गोदरेज पेटी सबके पैसा चोरा के सोना चांदी अरे सब दू- चोरा के बहू के हे, चुपचाप रखा बर्तन। अहाँ तऽ नहि रहै छियै दुकान पर। दू तऽ हम नहि बोतल जानै के होबै। अखन तो उधार ये पूछ लियो। पूछ लियो अहाँ दू पैसा बोतल आइए के। लेके, लेकिन एगो गे रुपैआ मौगिया, नहि देलकै, नया गे साल के तोहर दिन छै। सिया तोरा काबू में छौ कि नहि छौ? हाँ? चुप, चुप, नहीं छै, चुप, चुप। तोरा सिया अरे हल्ला की? तोरा पेटी हे। गोदरेज में से हम ए, कहाँ सोना चांदी आबै अहाँ है? बस- बेशरम तोरा। हाँ, बस। भाजी कथी ले हल्ला गुल्ला? है धरबा है। पहिले पैसा ला ए बंधा के मौगी बेटा। है ना से हल्ला गुल्ला है धरबा। है। आइ नया साल के दिन छै भैया, एगो रुपैया नहि देलकै, घर में खाना तक नहि बनेलियै। हाँ, तो एहिमे हमर सबके कोन गलती? बेचारी हाँ? भोर से खा लै छै तऽ हम देखा देली ओतऽ छौ तोहर घर। हे, चुगलैया अरे लुतरैया हमर तू सब जे कोन छै, गलती आइ है? घर वाला छियै तू हाँ? सब। अहाँ अपना घर वाला के सैत के राखू। लुतरी लाइ किया देलू जा कऽ? घरवाली झगड़ा करे लागल। अरे हमर घर वाली किया झगड़ा करत अहाँके? हाँ? अच्छा चुप, आ झगड़ा नहि करू, पैसा मिल गेलै, ठीक है, चल। अच्छा, बेसी पिए है। नया साल के दिन में उधारी लऽ कऽ चलि जेबही तू। पैसा देल अहाँके, पैसा देलियै ने ये? पैसा? हाँ? पैसा दऽ देलियै। हाँ, दे देलकै ने अहाँके। दऽ देलकै? हाँ, हाँ। ठीक है, जाओ। चलू चलू। जाओ अपना चलू, घर वाला अहाँके के घर सैत पर के भी बतबै छी अहाँके। ए यार पीबै रे। झूठे के हमरा सबके पैसा गलती। कहाँ देलकै यौ? देखियौ हम की करबै, तखन से एतबी के जे छै से बेचलियै हँ। तो ओकरा पियला के बाद तू पैसा मांगे ला जेबही? पैसा मांगे ला जेबही पियला के बाद? आँय? अहाँ तऽ कहै तोरा छलियै पता हो कि नहीं पीले है आदमी तो लोग नशा में चलि आबै है आ नशा में एला के बाद पैसा कौड़ी छोड़ दे कन भूल अहाँ जाए। तऽ कहै छलियै जे पहिले पिया दिहे तब पैसा लिहे कस्टमर से, नहि तऽ तोरा दोकान छोड़ के दोसर दोकान में भागि जेतौ। लोग एक गिलास से दू गिलास पीलक आ सोझे कहलक पैसा हमर दऽ दिअ, ओकरा पिया देलकै फुचकर आ देलकै आ नशा में चलि एलै, कहै पैसा हम दऽ देली। हाय अब हम की करबै, नया साल ई 2022 के पता नहीं हमरा खटरे खटर में बीते कते जे छै से आई मौगी। भाईजी है I love you है जा है I love दे मौगी आय I love you ई ई छोड़ा की कहि रहल है ग नहीं कहै छै जे पैसा हाँ। हम दऽ देब ऊ दोसरे चीज कहि रहल है तू हमरा दोसरे चीज सिखा हमरा दुनू आदमी के बीच में प्रेम प्रसंग के बात चल रहे है जा जा भगला कि ना भगला फेर आ गेलै तऽ हमरा बाप पर नजर करे कथी कहै ये अगे घर बांध के रखू ना बांध के रखू ना नहीं यौ अपने ना ई बता उ मर्दावा की कहै छलो कथी की कहै छलो अखन कहलकै जे काल्हि पैसा दऽ जायब। अच्छा तू हमरा तू सिखा रहल छे आय तू हमरा पढ़ाबै छी। तऽ कथी भेल अहाँके? मर्दावा से तोरा सेटलमेंट भेल हो कन? ई की आ मर्दावा के बाजि रहल छी? पियने जाइ छी बोतले बोतले आ तकर बाद पाइ के खोजै छी नहि? ई की बाजि रहल छी अहाँ? हम एगो पैसा नहि हम कयलहुँ हन। देखियौ जे बिकले हन से अहाँके हाथमे दै छी। हँ गे मौगी तोरा कारनामा से हमर तारी वाला धंधा हमर चौपट भेल जाय दिन पर दिन। चल कर आ तू ओतऽ से निकल निकल अखन। तऽ तारी के बेचत? हम अपने बेच लेब। चल निकल जो घर पर। तोरा पर छोड़ब तऽ हमर सबटा दुकान बंद भऽ जायत। बेच लिअ जाउ जाइ छी। मर्दाबा सबके बैसा लेत आ हाँ रे ही रे करैत रहत। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय ठीके लोग कहै छै जनाना के दोकान पर नहि बैसबै के चाही। अरे मर्द सब आबै है पिए खाइ लए ओकरा साथे हाँ रे ही रे कहै है कर आ उएह हाँ ही में ही कहू भऽ जाय तब हम की करबै?